बेटा नीक जिका पढ़। एगो कहावत में छै कि पढ़ोगे लिखोगे तो बनोगे ना बाप, आ खेलोगे धूपोगे तो बनोगे खराब। ताहि दुआरे नीक जिका पढ़ लिख, कियाकि बेटा गरीब किसान के घर में जन्म लेने छ। गरीब मतार बाप कतऽसँ तोरा ओते जतऽ पढ़बै ला शहरमे, गाँव घरमे पढ़ा पढ़ा के तोरा चाहै छै केना तो आगा बढ़, ताकि माय बाप के नाम रोशन करिह, गांव समाज के नाम रोशन करिह बेटा। ओ मैम देखे छी मोन लगा के पढ़े छियै। हाँ, एनाहिते पढ़ल कर। पूरा लिख लेलियै। ई सब आबै है ना? हाँ, देख छी मान लिया अखन देखे छी तोरा सामने में लिख लिया। से अरे लेबै आबैया? हाँ। पढ़ त। य ल र ल व तालम च बुधंत च दंत च ह अप च। हाँ। चलो। हाँ। यो। हाँ, हमर बेटा बुधियार भऽ गेलै, सबटा पढ़ै अबै छै। अंजलि, पानि दियौ? रुकू, अबै छी। लिख, एनाहिते के पढ़ बेटा, मन लगा के पढ़ एनाहिते। ले। गे हटा हटा करा लिए। तोरा हम 20 दिन कहलिया कि हमरा आँख के सामने में तू खड़ा नहीं होल कर। देखियौ, एना किया बजै छी? एना किया बजै छी बाधिन कहीं के? आय अते साल भऽ गेल हमर विवाह शादी के, लेकिन एकटा संतान के जे अखन तक हमरा जे है मन पूरा नहीं भेल हन। आ तोर मुंह देखै छी तऽ हमरा पूरा दिन खराब भऽ जाइए, पूरा दिन खराब भऽ जाइए। देखियौ, धिया पुता तऽ भगवान के हाथ के चीज छै। हमरा चुप रह। हमरा आके सोचला से की होतै? भगवान के चीज है। हैं देखी आँख के सोझा में हमरा भावो के ओकरा पहिने भगवान लिखले रहथिन तऽ दऽ देलखिन। हमरा कहीं समय बीतला पर बाद में देथिन। हमरा भाई के शादी भेलै, देखी है ना संतान हुनका। आ तू कोन कर्म केले हन जे संतान तोरा कोख में नहीं पलवा अखन तक? आँय हमर लोग सब गाँव घर में ताना मारै है, बेइज्जती करै है जे केहन मौगी सब विवाह शादी करै घरवा के संतान अखन तक नहीं भेलै हन। देखियौ, गाँव गाँव जवार के लोग कहै छी तऽ कोनो बात नहि छै, लेकिन अहाँ तऽ हमर घर वाला छी, अहाँ किया बजै छियै ने? अहाँ तऽ कम से कम हमरा संतोष बनैती, सांत्वना देती। तोरा तोरा संतोष बनबैयौ? आँय तोरा तऽ मन करे झोटा पकड़ के झोटा में आगि लगा दू। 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 किया मारै छथिन दीदी के? मनहूस छै तो हम देखे जाइ तो, चल देखे जाइ तो मनहूस छै तोहार। हटा दो छिया, तोर तऽ कया जुड़ाइत होतौ। बंद करा के बेटा से खेलाबै छै। जा हमरा के दे जा। दीदी, हम इनका की कहियै हन? हमरा धिया पुता नहीं होइ छै तऽ तोरा के लिख नहीं देतौ, बुझले? हे तू जमा लग गए, तू जमा लग, तू न भावर बतेबा हाय। हम कहाँ कुछो कहै छी जहाँ की बच्चा भी लागि गेलियै। हम कया जुड़ाइत होतौ? मारै छी हमरा, बाजै छी, मारै छी। कनिया, तऽ चुप कया रह, चुप जुड़ाइत रहू। होतौ? किया मारै छथिन? किया मारै एकरा छथिन? खरगिटिया लिखल है, खरगिटिया लिखल है। बड़का पप्पा के कहाँ से हमर किस्मत में लिखा गेल से नहीं जाए। हमर जिए के रास्ता बंद कऽ देलक ई कुलक्षणी, जिए के रास्ता बंद कऽ देलक। की सपना देखने रही जे संतान होत, ओकरा पढ़ाब लिखाब, आय जे आगे मुँहे के हमरा जे घर के विकास हो, आ से ई कोन कर्म केलकै हन जे संतान एकरा एकटा नहि भेलै? निकल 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 निकल। सुन, किया बेरी बड़का बेरी पप्पा एना ने मारै मलाक ना बल्कि मम्मी के कि मारला पीटला से की होतै? किया मारै छथिन एते? माथा अथी के तब माथा घुमा देबो सीधे। हाँ, माथा घुमा देबो वहाँ। दीदी, नहि कानथुन। आ धजिया दे, तोर तऽ कया जुड़ाइत होतौ? दीदी, की भेल? भले ही बाज रहा छै, हमरा एकलौता बेटा के सब लिख दे से नहीं हुआ वाला छौ। दीदी, आइ गलत भगवान सोचै हमरा छथिन। देबे करथिन। हम एना किया सोचबै? किया सोचबै हम एना? हमरा तऽ आओर दया आबैत रहै कि किया भगवान जी नहि सुनै छथुन हिनकर। नहि कानथुन, नहि कानथुन। जा, झूठ के सांत्वना नहीं दियो हमरा। दीदी। किया चलि गेलै बड़की मम्मी? ओनाहिते हुनका दुनू में, बड़का मम्मी बड़का पापा में होइत रहै। तू पढ़ न। ओ दाय। बाबू। हाँ। ना ना एले ना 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 एले ना। कब गोर लगै छियै? ना ना एले ओए ए, ना ना एले ना ना। ए, नेना के पैर में चोट लागल छै। लगै छिया केना चोट लगा लेला? एक्सीडेंट भऽ गेलियै बौआ। कथी छै? बाइक से। बुझा कथी ला मोटरसाइकिल पर बैठ जाइ छ? बाबू बैठ। चल आब आबै ता। बैठ त। नहीं ककरो ना, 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 मोटरसाइकिल हम पर पहिले बैठिया। करै। एहिमे की छै बनलक नाना ओ? एहिमे हमरा की लए छै? बिस्कुट नहि अनलक। देखी, मोटका बिस्कुटो नहि अनलक। अच्छा, आनि देबो बौआ। हाँ ना जी देखे। हँ बौआ, आनि देबो। त्यो पहिले नहीं देखो आएगा। बाबू, माय सब केना है? नीक छै। नीक छै ना? हाँ। भैया भौजी सब? ना ना, ओ 5 गो रुपया दे ना। बुझ रे तू ना के परेशान कर छी बेटा। चलिहे ने बाजार, लिहे ने, जेल में से खरीद देबो। ए जो देखे। जुटे ने कहै छियौ। नहीं। बल्कि मम्मी गे, आई ना, हमर नाना एले। आप सुन। आई ना, एनी एनी आई ना। आप सुन। दाय। हाँ बाबू, कोनो अच्छा। बात अचानक आयल है? आइ सत्यनारायण भगवान के पूजा छै, मम्मी भेजल तू। सत्यनारायण भगवान के पूजा छै? हँ। कते हो तोला गाँव में? हँ। चेतलाल भगवान के पूजा? हँ। तब तो हमहूँ जेबै नाम ना, हमहूँ जेबै, नवका नवका कुलता पेलबै। ओए ओए। अरे बेटा रे, रुक ना, लेकिन बाबू। के? हँ। हम केना जा सकै छियै? कियाकि घरे गाय माल है, बकरी पशु है, तऽ हम चलि जेबै तऽ के देखतै? करतै ने, पर केना आर करतै ने, बौआ के छोड़ि दिही। ना, नहीं नहीं, नहीं लावे, नहीं लावे, नहीं नहीं, अरे हमहूँ बेटा, शांत जेबै। रह ना बाबू, के देखतै? अब केना हम छोड़ि कऽ चलि जियै? कान तो। और नहि तऽ की, केना रहतै हमर बेटा हमरा बिना? ओतऽ गाय माल बकरी पशु सबटा छै। ए रहि जे बौआ। ना। बड़ छिड़ियाइ छौ। लाया लगवा। बड़की दियादनी नहि देखतौ? दीदी? हँ। दीदी केना देखतै हुनका तऽ? देख लेतौ ने बड़की दियादनी। ना, बाप के नौकर छी ककरो, बल्कि दादी नौकर छी ना, बा छी तऽ भर गांव के नौकर छी। तऽ एक दिन दू दिन ला हमरा देखै धिया मे पुता नहि छै ना, तऽ हम भर गांव के ठेका लेने छियै बर्तन माजा के। दीदी एना किया पड़ै छथिन? बाप के कहि दे छै, हमरा नहि टोकतौ। हम तऽ सबके टोकि सकै छी। बाबू हमर छै तऽ की? हमरा नहि ठोकब। बाबू, तू मुँह नहि लगाबऽ, छोड़ि दह। देखै छ केना बजलै, केना छोड़ि कऽ हम जियै? नहि देखथिन दीदी। माँ तहन तऽ गुस्सा मे रहतै, बहुते काम धाम छै। अच्छा, रुको रुको बेटा। रे बाबू, की करे छै? कैला तू कन्ना छोट छोट बात पाए के कान लगै छै? देबै जब डागे। कहलियै कि सुन न हमर बात, तू घरे रह आ हम आइ जाइ छियै आ काल्हि भोर तक चलि एबऽ। रातिमे चलि एबऽ, रातिमे चलि एबऽ, रातिमे चलि एबऽ। हमहूँ जेबै नानी बेटा, गा। अगर तू चलि एबऽ तऽ फेर बकरी पशु के देखतै, गाय माल के के देखतै? कुटी तुटी तऽ दऽ देबह नहि? चाचा के पानि गैया पिया। बलका जागे अपन देख। कनि अहाँ देखबै, काम छै तें लऽ जाइ छी। ककरा? हमर धिया पुता छी, हमर धिया पुता छी। तऽ नहि छै कैला की? आँय? ककरो नौकर छी हम? ककरो जाय जनमन के आंठा नहि फिरबै। ए ककरो कोइ हमर खिया दै घरवाला छै। छी सुधु आबा जे लोक के धिया पुता के कोटा पोछे नहि फिरै छै। बाबू, तू नहि बाजा ना, नहि बाज, छोड़ दह बेटा। हमर बे बुद्धि बेटा है ना, आ जे जे कहते हमर बेटा से से आनि देबे। कथी कहबा, बाज। नानी कहल कह नहि जेबे, घर पर काम काज के कते नानी परेशान होता। हमरा 5 गो रुपया देबी? अहाँ, हम तोरा 20 गो रुपया देबो। हाँ, तऽ ला, तऽ ला, तब हम नहि जेबो, हमरा दऽ दे पाइ। दऽ दै छियै, दऽ दै। दाय। हाँ बाबू। लम्हान देख लेतै ने। भैया तऽ छथिन ने घर पर, बाहर गेल छथिन, तऽ केना कऽ हुनका कहियै? अच्छा ठीक छै बुआ, रहि जेतै, 20 गो रुपया हमरा मंगै। 20 गो रुपया ला। दऽ दी। लेकिन बड़ा नीक चीज रही है, ठीक है ना? काम ना नहीं, रात भर रह के हम भोरे चलि अबो, भोरे। नहीं कने बाबू, नहीं कने, आबै छी हम, नहीं कने। जल्दी दे 20 गो रुपया। चुप बौआ, दै छौ पाइ, पाइ दै छौ बौआ। कथी? गेलै अपना निकालै ले। बेटिया के लऽ जेतै, हमरा नहि लऽ जेतै। तू दोसर दिन चले बौआ। ना ना, सब मुँह लगाबै छियै। अच्छा उठ बेटा, उठ अब। दे ना। ई ल, 15 गो रुपया हाँ, बुझा? आ 5 गो? 10 रुपया काय कुछो किन लिहा आ 5 रुपया काल्हि भोर में किन लिहा, तब हम चलि अयबो, ठीक है? तऽ 5 गो आर देती ना। छोटा पैसा नहीं छले हम, त्या दुआरे। हमर बुधियार बच्चा है ना, हम खाइ ठीक पिए ला है। ले ले लेबै, समोसा लेने अयबो। हाँ, लिखियो। बोले बोले आ गया। हाँ बाबू, भोरे चल। अंगूर खरीद लिया बाजार में। अच्छा, अंगूर? हाँ। ठीक है बेटा, जे जे कह दे से हम लेने अयबै। ठीक है। ठीक है, अच्छा जाइ छै तऽ नीक जकाँ रहिह। हाँ। बकरी आर के बान्हि लिया किया। ठीक है। हाँ, घास आर ओगारि दिह, घास आर छै। चल बाबू। कथी छलै? बुझ आइ हो, अंगूर लेने छै, कहाँ कहल एको बेर? यहाँ ले बेटा, ले ले, एहिमे अंगूर छौ। मत गाने तऽ लऽ के जाइ छलै। लऽ के कहाँ जाइ छै? बात करै हमरा। बाबू, ले खा लिया किया, चल बाबू। ठीक है। नानाजी देलकै एंगुल ला, लाइक दै छै। कनी काल में खेबै, पहिल के उठबै तकर बाद खेबै। हाँ। एहिमे राख देलियै एहि दूधमे जहर आ धोचिया चलि गेलै। ओकरा एकटा जे टरेटर छियाके पुतला बेटा, ओकरा पिया दै छी, बेटा मरि जेतै तऽ जेहने हम तेहने ओ, हम बाज तऽ ओहो निपुत्तर। एक, दू, बौआ, तीन, चूना लाल छै। चारि, हाँ, पाँच, पढ़ै छौ बौआ रे? छओ। साक्ष बोलै छियै टीचर के। माय चलि गेलौ? ओ मैं चलि गेलै। देखियौ ने, कहलियै कि ते हमरो लऽ चलै लए नानी गाँव, नहि लऽ गेलै। तोहर महतारी छिते छौ ओहने बहरूपिया, तें ने हमरा से झगड़ा होइत रहै छै। आ तू कते सुन्दर छै रे बौआ की। सत्यनारायण भगवान के पूजा चले तऽ हम जतियै तऽ प्रसादी नहि खेतियै। सत्यनारायण भगवान के पूजा रहतै ममहर में तऽ कथी कहै छै, नात नातिन के नहि लऽ जेतै आ बेटी के लऽ जेतै? बुलवा बुलवा कल का हमर बेटिया जेतै, तू नहि जो बुआ। तोहर नानो एक नंबर के बोंगा छौ। खैर कोई बात नहीं। कल के कि अंगने में लैया बकली सब देखिया, ताहि दुआरे हम टाक्स बना लै छियै आ चलि जेबै, बकरी खोलि के लऽ जेबै बाद। अच्छा, अखन टैक्स बनेला के बाद बकरी लाबऽ जेबू? हाँ। खुटरा ना? हाँ। सुना ना। की? माय नहीं चलि गेलै नानी गाँव? भनसा नहीं करऽ अबै छौ तोरा? नहि, हमरा तऽ नहि होया कोलल है ना दिन एखन जे सुना बना के ना। गेले में उएह लाइटो में कालबै आ बोल में चलि अयती। हाँ, तऽ खाना पीना हमरा ओतऽ खैबू तऽ तोहर माय मारतौ ने फेरू तोरा की तऽ हम नहि मारते किया, बुझते तब ने हम झगड़ा कहबो नहि। दुआरे, झगड़ा दुआरे हम नहीं देबौ रे बौआ। अरे तोहर माय नटिनिया छै। कहलियै की जे दूध अपना महींस के हमरा नहि होइ छै, ओहिमे से तोरा ला एक गिलास लऽ लेलियै। केतबो छै रे बौआ तऽ हमर जाउत छै ने बेटा जकाँ। आँय रे, तोरा माय से झगड़ा या बाप से झगड़ा या तो तऽ हमर सरबने छै की। हाँ। ला। दूध आके नहि पियके मन कले। देखी, एकर मतलब बड़की मम्मी के नहि मानै छै तऽ नहीं जाइ छी हम। नहीं नहीं नहीं, जाइ छी। देखियौ बल्कि मम्मी मैं सिखा देने छौ ना मैं? नहीं, सिखा हम बुझाइ छी। हमरा बच्चा मैथ के सिखा तऽ दियौ। सिखबै तऽ देखै छियै अहाँके हम कखनो अथी कऽ लै छी, आँय टोकबे कऽ लै छी कि नहि? तऽ ई दूध पीला। ला, महीच वाला है नहीं ये। हाँ। हमरा तऽ माय लऽ तऽ देबो नहि कऽ लै छी अहाँ। पी लियै। हाँ, पीबे नहि तऽ की पीबे नहि तऽ टुनकी में केना जेबे गे बल्कि मम्मी? की भेलो? केने दिन लागे गे? देखी रे, एहिमे कनि हरद धऽ देलियौ आ चूना लाल जे तोहर सरद ठीक भऽ जतौ। छोला ठीक हो हल्दी जेतै। जे दूध में धऽ दै छै तऽ सर्दी ठीक भऽ जाइ छै ने? हाँ। से रे बेटा से बड़ के मानै छै रे बाबू। कखनो कखनो हमरा पोता चुइ जाए। देखी, तोरा महतारी के कोनो फिकिर रहै छै तोहर? हाँ, उ धोचिया के तऽ अपना खाली तह लगावे में रहै छी बन, बाल बच्चा के उ कोनो परवाह करै छै? पीला। आ भेलै ने बात, जेहने हम तेहने एकर माय रहतै। हमर धिया पुता नहि रहतै, एकरा मायो के नहि रहतै। चुनाला, चुनाला बौआ। बलका बाबा। हाँ बौआ। बलका बाबा। की भेल? बलका बाबा। की भेल, बाज ना। अब नहीं जीवा, अब बौआ। नहीं जीवा। अरे दूध पकड़ने छी, की भऽ गेलै बौआ? मैं के बचाता है। मैं के बजा दिया बौआ? हम कक्का छियौ, बड़का कक्का छियौ। उठ ना, उठ ना। बलका बाबा, बलका मम्मी हमरा दूध में की दिन मिला पिया दिल का। की कहली? जो हमरा नहीं दे बोल। बड़की मम्मी दूध में किछु मिला देलकौ? दूध में मिला का अरे बच्चा के दूध में जहर मिला देलकै। रुक रुक, ये कहाँ गया गया? ये कहाँ गया गया? निकल तू, आ जा। हाय। की कहै छी? बच्चा के तू की कर, की केले बच्चा के तू? हम की जाने गेलियै की भेलै। ई जे कहलकै बड़की मम्मी दूध में किछु मिला के हमरा पिया देलक। हम किया देबै? हमरा ओकरा बता। तू की कर रहले हन? गे केहन भऽ गेल तू, गे केहन भऽ गेल गे चंडालनी? आय तोरा बच्चा पर तो देख के दर्द नहीं भेलो कनको? दर्द नहीं भेलो? बाप रे बाप, गे अपने तो तू बाझी छा का आ दोसरा बच्चा देख के तोरा कनको दर्द नहीं उठलो? हमरा दर्द नहीं। कनको माया नहीं लगलो तोरा? गे हरा शंखनी राक्षसनी तू, आय निकल तू, निकल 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 निकल। बाप रे बाप, बउआ चुना लाल, चुना लाल, तोरा कितने हुए देबो, कितने हुए देबो? चल हॉस्पिटल, हॉस्पिटल। हमरा माय के बजा ना। बउआ, हाँ हाँ, तोरा माय के हम बजा दै छियौ, बजा दै छियौ। माय के। बाप रे बाप, के नाव हंसला तू गे, कते बड़का तू जे हमरा माथा पर अथी देला से। अब ला छोड़ देला बउआ। अबुआ, लेकिन हम रुकबो नहीं, कल भोरे से चल एबो। भोरे तू चले हम ले। हाँ हाँ, तब रात में बुआ के फोन तोन कर लेबे त नीक रहतै, हाल चाल पूछ लेबे। हाँ। जा बुझा, फोन के नाम पर हमरा याद एलै, मोबाइल तऽ घरे बिसरि गेलियै। छोड़ दिने घर पर छै तऽ। आ फोन नहि लेबै तऽ हम केना बुआ के फोन बौआ करबै? छै ने, हाल चाल केना दोसर पुछबै? मोबाइल से करबा बुआ के देबै। पप्पा फोन करते रहे, बाबू हम मोबाइल लऽ कऽ अबै छियै, चलो मोबाइल लऽ कऽ अबै छी, चलो ने, हमरा डर लगैत रहै, कतऽ जाइ छी तऽ बच्चे पर ध्यान रख, चलो। बाप रे बाप, ये जिंदगी भर के अभ्यास माथा पर चढ़ा जाएंगे। ये हरा संखड़ी, ये तोरा ठीक नहीं होता के, ये तोरा ठीक नहीं होता। पिल्लू फल तोरा, पिल्लू फल तो ये तो दूसरा के तू बाल बच के देखे नहीं चाहली। चुना आ लाल दूध में बेटा। जहर भर के पिया जा। की भेलै? की भेलै हमर बेटा के बाबू? ए, चुना लाल भैया, की भेलै बबुआ के? की भेलै? की भेलै नमानी? बेटा चुना लाल, की भेलै हमर बेटा के? की भेलै भैया, कहू ने, की भेलै हमर बाबू के? चुना लाल, की भेलै बेटा? रात भैया, की भेलै हमर बेटा के? की कहू कनिया, की कहू? दूध में किरण मिला के की मम्मी, दीदी, दीदी, मम्मी के अम्मा, भैया, भैया की केलखिन? दीदी की केलखिन? किया हमर बेटा के जहर पिया देलखिन? दीदी की केलखिन? की केलखिन? पकड़ सुन कन कनको हिनका शरम नहीं एलै, कनको शरम नहीं एलै? भगवान समान बच्चा के जहर मिला के पिया देलखिन दूध में, कनको दया नहीं छलै हिनका मन में? हैं तै दुआरे भगवान बच्चा नहीं दै छै हिनका, तै दुआरे कि हिनका संतान नहीं भरल छै कोख में। ओहि चाल रे, ओहि छुछुनर वाला चाल पर, यहाँ चाल छुछुनर वाला चाल पर नहीं भरल छै हिनका धिया पुता। किया बाल बच के जान लै छथिन? किया ऐसा कि चलो भर पानी में जाकर डूब मारथुन, मारथुन। भैया, भैया, हमर बेटा के गजब भऽ जेतन। भैया, भैया, हमर बाबू के गजब भऽ जेतन। ला चलथुन ना, ला चलथुन ना कतौ। कनिया, कुछो ना होय देबे अपन बेटा के, कुछो ना होय देबे। हमर बेटा इनकर घरवाली चलू के की हॉस्पिटल। चले बिगाड़ने, चल। की बिगाड़ने चले चला खा देलकै हे भगवान। अबै छी हम हॉस्पिटल से, अगर बच्चा कुछ भऽ गेला तब तू देखिए। घर तऽ हम छोड़बे नहि हो। घर में रहे नहीं देबो। चल चल नमान, जल्दी। जान जल्दी लऽ लेबै तऽ हमर बच्चा के अगर कुछ होतै तऽ हम जान लऽ लेबै, जान लऽ लेबै, कुछ हमर बेटा के भेल तऽ। देखलिए, देखलिए सब्सक्राइबर बाबू, देखलिए अहाँ सब जे केहन केहन लोक होइ आइ काल्हि के युग में। आइ केहन केहन लोक होइ आइ जे अपन संतान नहि भेलै तऽ चाहे कि दोसर के संतान है तऽ ओकरा जे मारि दी, जहर खुआ कऽ मारि दी। आ तेहने हमर देखियौ बहू भेटलै हरा शंखनी। ओ तऽ अपने बधनिया निकललै, ओकरा धिया पुता नहि होइ छलै, आ से हमरा भावोके धिया पुताके देखलकै तऽ ओकरा जहर घोरिके पिया देलकै। एहन होइके चाही कहियो तऽ अहाँ सब? एहन हरगिज नहि होइके चाही। अपना नहि भेल, दोसरा बाल बच्चा देख कऽ नहि जरी मरी। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर कनिया केलक हन, एहन गलती भूलो के नहि करब आ नहि एहन कदम उठायब।